हाय हेलो सलाम नमस्ते संपूर्ण दर्शक मान भाव सबके, विशेष का युवा सबके जे वैलेंटाइन डे प्रेम दिवस गेलै, एकटा प्रेम दिवस भरखर बीतलै। या प्रेम दिवस पर हम किछु अपने सबके कह चाहै छी। ओ my God, एकटा शायरी, या शायरी हम कहै छी अपने सबके। प्रेम दिवस छलैगा ताहि दुआरे एकटा शायरी कहि दे। तरकारी किने देखने रहियो तोरा हटिया, तरकारी किने देखने रहियो हटिया में, सपना में आबि गेला तू रतिया में, सपना में आबि गेला तू रतिया में, एके नजर में मन मोहि लेला, एके नजर में मन मोहि लेला, हमरा बुझाय जादू छलो तोरा नथिया। धन्यवाद, बस बस। दोसर साइड, प्यार करोगे परेशान रहोगे, प्यार करोगे परेशान रहोगे, शादी करो उदास रहोगे, शादी करोगे तो उदास रहोगे, लव करो तो देवदास रहोगे, हाँ लव करोगे तो देवदास रहोगे, हमसे दोस्ती कर लो बिंदास रहोगे। कहली मतलब रोचक घोचक कॉमेडी कलाकार जरे दोस्ती रहो तो बिंदास रहो, रो टेंशन टेंशन मुक्त करे वाला कार्यक्रम नाम छे रोचक वैलेंटाइन डे। कते कोई प्रेम जुटल हेतै, कते कोई भए जेतै, से सब होइत छै। एनी विवाह के दिन ओना चलि आयल छै विवाह। वाह, विवाह में कते कोई परेशान हैब कि विवाह के दिन चलि एलै, कते के विवाह नहि भेल हेतै, कते के देखा देखी, कते के अंतिम अंतिम दऽ कऽ छेका पड़ि कऽ सेहो छुट्टा छुट्टी। तब बहुत बड़का समस्या कर कुटुम्ब दुनिया बुझि गेल, तब छुटैत हेतै, तखनो बहुत बड़का टेंशन ही होइत रहै छै। अपना सबके समाजमे देखैत हेबै ई घटना घटि रहल छै। ओना एकटा बात आरो अपना सबके कहऽ चाहै छी कि अपना सबके देशके प्रधानमंत्री, मानो विदेशके प्रधानमंत्री कतहु जाइ तऽ बजट देतै नहि, से कहि कऽ हमसब सोचैत रहै छी जे कतहु गेल प्रधानमंत्री तऽ आबो तऽ हमरा सबके देशमे की देत। मगर अपना देशके जो प्रधानमंत्री अभी मधेशमे, तऽ मधेशके जनता की सुनि कऽ खुशी होइए बुझै छी जे आब तपाईँहरूलाई मांग संशोधन हुनेछ कि मधेसी सबके सबके ताली प्रभावित रहै छै, वाह बड़का चीज दऽ देलकै, मगर दै नहि। हम सब मधेसी सब जते मधेसी समुदाय छै सब कोई के एकेटा इच्छा होइत रहे कि हमरा सबके जे मांग है से दऽ दौ। नेता बड़का बड़का नेता अभी आ कहे ने मधेसी सबला मांग दिने छ, आ मधेसी दल के नेता सब कहे न देते तऽ न होते ना, चाही ना हमरा सबके। ई आंदोलन भऽ रहल छै अपना सबके मधेशमे, अपना सबके देशमे जे विकास नहि चाही, अधिकार चाही, से बड़का बात छै ने। अधिकार मिलते मात्र विकास भऽ जेतै, ई हमसब समझै। एते बातचीत करते करते हमरा सबके रोचक एंड घोचक समाचार अपने सबके देखाबि रहल छी। तऽ देखियौ देशमे की की घटना घटलै, तऽ देखियौ रोचक एंड घोचक समाचार। नमस्कार दर्शक, अपने सबके रोचक एंड घोचक समाचार में स्वागत है। शुरुआत करो आई के प्रसंग से। नेपाली कांग्रेस के नेता सब कहलखिन जे अखनो के सरकार है वो असफल भऽ गेल है, उस सरकार एक वर्ष में किछु काम नहीं केलकै, से कहि कऽ संपूर्ण नेता सब ठरल के। तेह बात में नेपाली कांग्रेस के वरिष्ठ नेता शेर बहादुर देउवा, ई शेर बहादुर देउवा छथिन, हुनकर फोटो देखैत हेबै, ई की कहलखिन गा हुनके आवाज में। भनिसकेँ बाबा, मैले भनिसकेँ त्यो त्यो उहाँले के गर्नु गर्न सक्दैन भन्ने कुरो मैले भनिसकेँ, त्यसैले यो यो सरकारले के पनि गर्न सक्दैन मैले भनिसकेँ बाबा, के पनि हुँदैन मैले भनिसकेँ। यो सरकार भनेको भ्रष्टाचारी गर्ने हो, यस्तो कुरा पनि के गर्न सकेन मैले भनेको त्यो कुरा मैले भनिसकेँ बाबा। जति भन्दा पनि यो सरकारले त्यो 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 आफ्नो चाल सुनेको छैन भने मैले भनिसकेँ, र विकास भएको छ र जनतालाई अब त्यो सुखी भएको छ भन्ने कुरा मैले भनिसकेँ। यो कुरा एकदम सत्य कुरा मैले तपाईँ बुझ्नुहोस्, मैले मैले भनिसकेँ बाबा। म यो सम्बन्धी के भन्नु पनि चाहदिनँ, यस्तो कुरा म भन्न चाहन्छु। नमस्कार। ई शेर बहादुर देउवाजी ई कहलखिन ई बात सब जे सरकार किछु नहि कर सकलकै, ई सरकार किछो नहि कर सकलकै, से बात कहलखिन। आब हुनका हटा दै छै। तेनाही विवेकशील पार्टी उहो कहलकै जे सरकार के क्रियाकलाप ओहो खुशी नहि, ओ कहलकै किछु नहि कर सकलकै गा, जे ई बात छलै। आब हमसब 2 नंबर प्रदेश के मुख्यमंत्री की कहलखिन 2 नंबर प्रदेश के मुख्यमंत्री जे अपने के परिचय पात करबै छै। जी ई छथि 2 नंबर प्रदेश के मुख्यमंत्री, ई छथि 2 नंबर प्रदेश के। ई कहलखिन कि जे हमसब पूर्व तैयारी में हमरा सबके 1 बरस बीत गेल मगर हमसब किछु नहीं कर सकली। जी 1 बरस बीत गेलै और बेसी जे ताहि दुआरे तैयारिएमे हमसब लगते लगते 1 बरस बीत गेलै। मतलब तैयारी मतलब नहीं बुझलिए, विवाह जे होइत रहे अपना गाँव घर में तो अगाड़ी जे तैयारी करैत रहे, तैयारी तैयारी में बात भेलै। हम मुख्यमंत्री जी के ई कह चाहै छियै जे अहाँ 2 नंबर प्रदेश के मुख्यमंत्री के जब जनता कह चाहे पूर्व तैयारी में 1 बरस भऽ गेल तऽ विकास होय में कते बरस? हमर प्रश्न जनता के प्रश्न छै, एहि पर अपने सब ध्यान दियौ से हम कह चाहै छी। तेने 2 नंबर प्रदेश के मुख्यमंत्री ई कहलखिन कि बेटी बचाओ, उनकर रिपोर्ट छै, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ कहि कऽ जे अभियान अनलकै ओहि अभियान लऽ कऽ बेटी सबके महिला सबके सुरक्षा हेतै से सम्बन्धी मुख्यमंत्री कहलखिन। एहि सम्बन्धी हम पूछने छलहुँ किछु घर में जाके कि वास्तव में जे 2 नंबर प्रदेश में बेटी बचाओ बेटी पढ़ाओ जे भऽ रहल छै अपने कते खुशी से सुनके सुनिन उनकर आवाज। एकटा बात दर्शकवृंद, हम एक आदमी के घर में आयल छी कि वास्तव में जे अपना देश में घटि रहल ओहि घटना पर वास्तव में महिला सबके जे अधिकार छै ओ शोषण भऽ रहल छै, ई कहब छै महिला सबके। तो यह सम्बन्धी महिला सम्बन्धी के जानकारी अपने सब करबाक लेल एकटा हम घर में आयल छी, महिला के पूछऽ चाहै छी कि जे अहाँके अधिकार देने है ओ अहाँके पूरा होइए कि नहीं होइए। जे वास्तव में अखन सबके मुख्यमंत्री 2 नंबर प्रदेश में बेटी बचाओ बेटी पढ़ाओ ई लागू केने छै, ई महिला सबके अधिकार देने छै, ओ बेटी सब वास्तव में बुझै छै कि नहीं बुझै छै कि हमरा बेटी बचाओ बेटी पढ़ाओ भऽ रहल छै। ओहि सम्बन्धी एकटा बेटीके हम पूछऽ चाहै छी कि वास्तव ई चीज भऽ रहल छै नहि भऽ रहल छै। हम रिपोर्टर छी, अपने सबके अधिकार छै से पूरे काज करै छै। अपने के जे अपना 2 नंबर प्रदेश बुझै छी ने, अहाँ सब 2 नंबर प्रदेश में छी, ओहिके मुख्यमंत्री कहलखिन जे बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, अहाँके ई अभियान अहाँके अपने के केहन लगैया? देखियो बेटी पढ़ाओ आ बेटी बचाओ उ ठीक है, आ महिला सबके लागे आरो की सोचू अपने के विचार में आरो मुख्यमंत्री के की करऽ पड़त? हमार विचार में तो ई है कि मर्द सब हो जाते ना सब खाना पकाओ, जैसे महिला है सब ऑफिस जाओ, तब देख देश में कोनो विकास होते। अपने के विचार में महिला कह रहल छै कि महिला सबके आरो अधिकार चाहिए तो मर्द सब खाना पकाओ आ महिला सब ऑफिस जाओ। मतलब ई बात हम मर्द सब देखैत हेबै तऽ कनि मन में ई फिटिंग। महिला सब अखनो खुशी छी कि नहीं खुशी छी? अपने घर में खुशी छी कि नहीं छी? एको रति खुशी नहीं छी। कनको नहीं। कैला? देखियो महिला सब भोरे उठ के सब काम करी जी, आ पुरुष सब सुतले अखन तक ल। एहि के मतलब अहाँ के मर्दबा अखन तक सुतले सुतले कथि कहू बरस तक नहीं करी, बरसो नहीं करी। हां सुतले अखन तक ल, कतनो उठाबै छी उठू ना, ये बेर भ गेलै उठू ना, सुतले है सुनबो नहीं करी। ई महिला बाजि रहल छथिन कि मर्द सब सुतल रहे महिला सब काम करे, ई मर्द सब कते अपने सब बुझि रहल छै ई सम्बन्धी कहि रहल छै महिला। अपने मर्दबा के की कह जाइ छी? अपने मर्दबा के मर्दबा के हम ये कह चाहै छी कि महिला है त मात्र मर्दबा है, तो नहीं है मर्दबा, तो भूखले मरते महिला सब मेरो घरे घरे त। जी ई कह चाहै छी कि महिला न रहते तब मर्दबा मर्दबा पुरुष अपने पुरुष से ओकरा सबके भूखले रह पड़तै से ठकुआ कर छै गारंटी साथ। हां गारंटी के साथ कहै छी हम। जी महिला छै त पुरुष छै ई बात कहै छी। हम अपने के पुरुष जरे बात करऽ चाहै छी, उ कतऽ छै? सुतल हेबै घर में। ठीक है हम हुनका जरे बात करब, चलो हम देखा दै छी। कनी गैस से कम कर दी। हुनकर मर्दावा जे छै पुरुष के बात बुझऽ चाहै छी कि अपने किया 9 बजे तक सुतल रहै छै, एहि सम्बन्धी अपने सबके जानकारी करायब तऽ देखी हुनकर मर्दावा की कहै छै। Thank you. जी अपने सबके हुनकर घर के हुनकर पति जे बात करऽ चाहै छी की अवस्था में छै? देखियो ओकर उठ त गेल छै मुंह धोने बेड पर। नमस्कार हजूर, हम रिपोर्टर छी। जी हम अपना के कह चाहै छी महिला सबके ई आरोप छै कि पुरुष सब अखन तक किया सुतल छै। जी महिला सब हां किया सुतल छी? अरे सुतू न त कथी करू? हैं अरे भरि दिन काम करे पड़ी है, अरे अय टोला ओय टोला, एकरा सबके खाली खाना बनबी छै आ खा के सुति रही।